हाँ क्यों 2,76,000 रुपया दिलिए गाड़ी के, केहन मोन है गुरकावे में? अति प्रसन्नता भ रहल है हमरा गाड़ी के गुरकावे। यहाँ के 3 लाख रुपया दिलखिन है गाड़ी के। देखियो भैया पंचर छे 2 किलोमीटर गुर 3 लाख वाला मेहनत करा रहल है हमरा से। ओई गांव में पसीने से कनी हटाई ने दोस्त, कपार में सब पसीना चूगा। गुरकावक ने, गुरकावक ने और चल कनी दूर और वीडियो बनावे छै। हां हां देख गुरकाविए ने और 3 लाख वाला गाड़ी गुरका रहल छी। हां सौभाग्य के बात छै 3 लाख वाला गाड़ी गुरका रहल। आज असली, आज असली बुलेट के मजा बुझा रहल है ने। लेता पुरना मॉडल रिम वाला त ट्यूबलेस नहीं भेटत त बस। कते दिन भेला गाड़ी के हो? ये नंबरो नहीं लिया, 5-6 दिन भेले, 7-8 दिन। एकदम नवका मॉडल स्टैंडर्ड गाड़ी। भाई चलू चलू गुरकइयो ने कनी कोन स्टाइल में गुरका छै से गुरका स्टार्ट का मक्खन छै अहाँ के गुरकइयो ने वाला पूरा फील गुरकइयो ने स्टार्ट के जे गुरकबै छलियै यार। गुरका एना बिना स्टार्ट के ने गुरका के देखाउ ने। हां यो त गुरका बिना स्टार्ट के ने गुरकइयो ने। ठीक छै गुरकाबै छी चलू। हां मेरा जीवन डोका तीमन कुत्ता खा गया। की बात छै दहेज में, दहेज में जे बुलेट लै छै तहन जे पंचर हो जेतै त हो जेतै ससुरे साउस के धक लै छी। गाड़ी जे पंचर भेलै त गुरकाबे गुरकाबे थाकि गेली त चटोरी किनलियै खाय लए। जो खाए चटोरी। आ गिफ्ट की केले? खिलौना। आ चटोरी में गिफ्ट देने रहे से बउआ सब के बंदूक। हैया गिफ्ट हैम्पर चटोरी के तरफ से अहाँके गाड़ी गुई गुई बुलेट गुरका खा के नाना सब भेट भऽ रहल गाड़ी के तेल वाला लऽ। हैया जेसीबी देखै छियै यहाँ गाड़ी गुरका रहल छै। ओ ओ अखन कोनो काजक नहि। हैया ई अहाँके अनेरी के बिजी आदमी जकरा बाप मैंने घर में इज्जत करे ओकरा है जे अपना मने बड़ काबिल छी ढहले लबा कहीं। भाई एगो टिंकू सुपारी रखले बड़ी दिन पर मुँह में टिंकू सुपारी या कदम में अहाँके मधुबनी दरभंगा एते भेट जाइ छै ने। चटोरी मुरमुरा बच्चा सबके छै। हैया जलजीरा खाओ और धूस धूस मारू जलजीरा के खराबी छै। बच्चा सब खा लेते दैते है रोज। दुकान बंद, राति में गुरका रहल छै। सब देख रहल है ना जेना कर्जा खा लेने रहिए। हैया इनका जे सासुर में ट्रंक भेटलनि तकरा काटि के गेटे बना देलखिन। सासुरे वाला ट्रंक छौ नहि लागै छै ट्रंक के कटरा देखने में। अहाँ सब पुरना जमाना के लोक सब कहब कनि ट्रंक अबै छलै पहिले, ओहिमे चूड़ी पायल साड़ी सब भरि कऽ अबै छलै कनिया के। ओकरा कनिया अथी मतलब झगड़ा भऽ गेलै तऽ ट्रंक के कटवा देलकै। हैया ई अहाँके फाइनेंस बुआ बड फाइनेंस है, 10-20 में खूब पाइ दऽ रहल छै। देबक बेसी वाला में कि कमे वाला में? बनहुलुक के कथी करै छी? मूंग दालि खेबै? मूंग दालि खेबै? नहीं नहीं नहीं, मूंग दालि, मूंग दालि खेते वाला खाइ छी हम, ई वाला नहि खाइ छी। खेबै नहि त भाई। अरे के नाम की छलै भैया? नाम जे छलै एकरा बुलेट गुरका मुंह देखक नहि भेलै। की कहलियै? दुनू गुरका के ले अभी बेटिए नहि रहल एकरा, एकरा लेकिन खाय दहक बुलेट गुर केलकै। कनी इसके हाय ऊपरो में यो। हां ऊपरो में जै तै लगा देने छथिन कि अताह क देने छथिन। हैया बाजा चाइनीज वाला 365 टका वाला डूम डूम वाला। हैया रो पेट्रोलो रखने जो भाई, पेट्रोलो बिकाइ छै रे। मल्टीपर्पज दुकान छै, छोट मोट मॉल कहि सकै छै एकरा। सब चीज अवेलेबल छै, महीष वाला नाथ से लऽ कऽ पेट्रोल तक। आ पिकअप कहाँ गेलै लाबऽ? गाड़ी पर के पिकअप पर लादि कऽ लऽ जाय पड़तै ने। गेलै लाबऽ? चल भाई चल। सुहाना सफर और ये मौसम हसी, बुलेट गुरकाइए रही रही कऽ हकैम जाइ छै कुत्ता जेना जी निकलि जाइ छै गाड़ी लगा दै छै। फेर हकैम गेलै, फेर गाड़ी लगा देलकै। 50 मीटर में गाड़ी ठाढ़ कऽ दै छै सब, थाकि कऽ चूर भऽ गेल एकदम। गाड़ियो थाकि गेल। आ एतनी जाके काँटी, मतलब वीडियो नहि बनौते काँटी हवा निकालि देलकै। सएह तोरा गिफ्ट वाउचर में कथी देलकौ? चटोरी खेलियो हुआ त एमे देखी, एमे भेटलो हुआ जलजीरा। कोन देखियो दोसर टाइप के पचवाला जलजीरा मसाला। ई खा के घर पर मूली पराठा ढूम ढूम पूरा पूरा ना पड़ी ना। जाजू पचवाला जलजीरा मसाला। बुझलियो जे सरकार, बुझलियो जे गाड़ी सेहो भेटलै या गाड़ी चक्का खुजल छै। बुझलियो जे स्कूल में बाप जे पाइ देने रहै सार्थक छौ, पचावा तचावा नहीं पड़े के रहे। अरे पचवाला छी रो। बुझलियै ने ई कोचिंग छलौ एते बुझि गेली गलत पढ़ रहल। हां ई पचने वाला भेल। कते सीरियसली पढ़ै छै, एते जे पढ़ने रहती त इंजीनियर डॉक्टर बनल रहते। रोड पर जे झक मारै छै। हमरा ई लागैया जे हम आइ तक ओइ में इहा टा देखलियै, जलजीरा पहिल बेर पकड़ाला। जीवने कतेटा भेलौ है? जीवन आधा जीवन बीत। जहिया से हम फुल पेंट पहिरनाइ शुरू केलियै तहिया तोर जन्म भेलौ है। ताहि दुआरे 2 साल के छोट छै। आब की काटि देतै? नहीं नहीं काटि के दे, मुँह केहन लगै छै हमरा ने। ई दाढ़ी ताढ़ी बना लड़का सबके जे सैलून साल तऽ मुँह नीक लगै छै। ई केना हो रहै, ई जर्मन सेफर जेना एकर मुँह रहतै। नहीं हम स्मार्ट छियै। भगवान किछु देत गलत फहमी नहि देत। की भेलो की भेलो कहि तऽ। हमरे जलजीरा हमरे कहत लिअ, हम कहलियै हम देब अहाँके, अहाँ नहि दिअ हमरा। तोरे चीज छीन कऽ तोरे दै छौ ने हिस्सा। एतऽ लेबऽ देबऽ वाला देखियौ अहाँ सब ई दुनू बालक जे छथि 25 प्लस में दुनू के कांटा छै ना, जलजीरा बाँटै छै रे एतेटा उमर में। चंदन चंदन हे महादेव। नहीं नहीं हमरा नहीं चाही जलजीरा। एक नंबर लागै छै, तुरंत में पचा देत खेनाइ। हमर ओहिना खेनाइ की हमर आंतरी पचि गेलै। मुरारी मुरारी तऽ अनेरे खा रहल है। गाड़ी गुड़काबै जी लऽ कऽ तोड़ै चटपटा छै। और जे दूटा बुलेट लगा कऽ हैया देखियौ ई पंचर वाला आ हमर वाला ई पंचर वाला पर बैसल है, चट चट कर चटोरी खाइ है। आइ जइयो ने 11 बजे छै मम्मी तऽ तोड़ि देत हड्डी के। भाई चटपटा छै। मम्मी के कहि देलियै, मम्मी फोन केने रहे। की कहलियै? मम्मी के कहलियै यार कर्म कर्म ठिठिया ले गाड़ी पर, गाड़ी ओते छोड़ दही। ई सब छप्पन सब ला हां बहुते रास्ता छै चलि देते। ए बचा करे। देखियो अहाँ के 11 बजे राति में रुकल छियो है गाड़ी पंचर में। अखन तक पिकअप लागब गेलै कि बनबऽ चलि गेलै हमर भैया। हाय हैया हैया पहिले ई देखी ने पुरना जमाना के घर टाट परक जाफरी। जाफरी नहीं छै, फरकी छै। कथी छै? फरकी। हां जहां जाफरी होइ छै कनी स्टैंडर्ड वर्ड बाजि देलकै। नहीं नहीं स्टैंडर्ड कथी ला बाजि देलकै? फरकी एके होइ छै। देखियो ई जलजीरा से ऐसा अहाँ की बुझलियै, ऐसा अहाँ की बुझलियै जे ई सब मनुख रूप में कुत्ते चल रहल है। देखियो जलजीरा खा के दिमाग के बत्ती जल रहल। जलजीरा बड खाइ छलियै के तै दुआरे अथरी पचि गेलो, संटीठा भ गेलै। संटीठा देख ने केकर वीडियो छै बुझल छौ ने, केकर वीडियो छै ई देखाइ ने एक बेर बॉडी। आय बॉडी ओनाहिए देखाइ छै। देखे खेता नून रोटी आ करता जिम आ लटकता बांस पर घिचता बीम। जलजीरा खा दियो ना हमरा एखन। भैया देखियो राति में कतौ कतौ एकटा एकटा गाड़ी दौड़ो दे गाड़ी ने छीन लिया, सब धाय धाय भगा रहल है। हम सब अनेरे रोड पर झक पारि रहल छी। केकरो पपीतो तपीता नहि तोड़ि तू केहन ठीक है, केहन दिन जड़ल छौ कपार ए अनार गुप में या भूत प्रेत कपार ही के लागल छलै। कतौ से चुड़ैल एता कतौ कू लाज क्या होइया मांगो में? किया लाज है भाई, हम त सटासट घिच रहल। जलजीरा छै, खाओ खाओ। वर्कआउट से केने छी अहाँ? देखि चाटे के बाप रे। एकटा जर्मन से बड़ एकटा पोमेरियन मिट्ठू। अरे हम हे तो एक बार की नाम रखने छी हमसे कहीं ने? मिट्ठू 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 एक बार कहीं ने? नहीं नहीं ई मिट्ठू की करै नहीं, मिट्ठू की करै छै? कुत्तो के मिट्ठू कहै छै बुझलियै, हमरो मिट्ठू कहै छै। तोरा दुनू में अंतरे नहीं बुझाइ छै किछो। कहीं ने मिट्ठू कुटुर कुटुर सीताराम। सीताराम सीताराम कहै। नहीं नहीं मिट्ठू कुटुर कुटुर मिट्ठू कुटुर कुटुर सीताराम। हां सबटा डरक लेल जेना दारू पी के चिकना नहि लै छै तेना। गाड़ी वाला सबके डर होते जे गाड़ी नहि छीन लिया, डरा डरा के जा रहल है सब। सब घर बंद भ गेल छै, कतौ कोई नहि छै। खेला के बाद ऊपर में कुड़िया लागै छै। कथी में? अरे जी के ऊपर में जे कथी होइ छै? तालू। तालू आ तालू। रोज रे एकटा एकटा होइ छै ताल, एकटा तालुओ होइ छै। हां बा एकटा आलू आ लालू तालू चालू। फाइनली हमर सबके पिकअप आबि गेल। पिकअप आयल, पिकअप आयल, गाड़ी लादब, पिकअप आयल। हर हर महादेव। हाँ हाँ हमरे सब वाला पिकअप है। गाड़ी नचा दियो, हीरो बना दियो गाड़ी के। जलजीरा जलजीरा के संगे यार हैया यो वाह चश्मा वाला खलासी ड्राइवर दुनू हैया। देखियो रईसी देखै छियै, एकटा तऽ बुलेट एकटा लादे ला पिकअप। जलजीरा रखने छियै, कनी कनी देबै ताकत छै। हां हैया देखियो आप फुर्ती देखियो ने, गुरकावल आबै पसीना कपार। बाप रे बाप पिकअप आबि गेलै। पिकअप डेढ़बे छै। हाय आगा कर। ये मुरारी भाई अहाँ खा लिअ, बहुते है ना। हवा चलै छै, धुआं धुआं भइ छै, गर्दा सब उड़ै छै। लोकल ड्राइवर हेवी ड्यूटी है। हाँ अखन हेवी ड्यूटी। जा कतऽ लऽ कऽ चलि गेलै जोश में छ बेसी किचन खाली कऽ के तख्ता आनलियै हो हैया हैया जलजीरा चटोरी नहीं स्टेशन वाला हाल हो गए जतऽ एक आदमी आप पहुँच भारत के स्टेशन में अहाँके छोड़े ला जायत एक आदमी आप जाय ला एक आदमी आ छोड़े ला 20 आदमी से वाला हाल छै नहीं टूटते। अरे देखी कते मोट के छै एकदम हल्का छै फोम जकाँ। हां फोम तक बीचे में रहने रह जाय गाड़ी सागवान के पढ़ना भैया गाड़ी चढ़ा रहल छै ऊपर। मिथिलांचल ब्लॉग्स के नवका अवतार देखियो। गाड़ी पर डेंट नहीं होवा के चाही खाली और देह पर डेंट टाइम लबर लबर। हर हर महादेव। अरे वो तख्ता नहीं हो सके यो। अरे अरे अब दियो clutch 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 हल्का हल्का। हर हर महादेव। बंद करो बंद करो गाड़ी बंद करो। बंद हो गेलै चलो। फाइनली गाड़ी यहाँ के चढ़ गेल ऊपर। डबल स्टैंड पर लगेला के आदमी लगली हैया लगेला आखिरकार गाड़ी कनी आगू करते आगा जेते गाड़ी चश्मे वाला लगेला ब्रेक जेतू गाड़ी आगू ल जो गाड़ी घुसका के आगा ई व्लॉग लेकिन मखन तक टाइट व्लॉग डिस्प्ले भले लंबा में बनेलो है लेकिन वीडियो चौड़ा में एकदम। हां पतरा के सूची सटका दे तो यो बात बुझ ले एकरा लगाए गाना नहीं रहे पहले वाला सीसी करती मैं मरू ये तो गा सीसी करा देने। फेर हां ओतै ठीक छै नहीं नहीं ठीक छै ठीक छै रह दई लागे गाड़ी के उठा के करो पड़ता गा अनेरो के चल नहीं आ ऐसा तो उठैयो ना हम कस लागल रह दई भारत भाई चलू गाड़ी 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 आराम से चले। ये देखो ना पहले जोकरवा हां जोकरवा के देखियो जोकरवा हॉर्न मारी त। हां जियो जोकरवा आराम से चला गाड़ी। जाओ ने अहाँ के त हुल हुल करै छी मोटरसाइकिल पर दुए आदमी जेते जाओ खलासी सब ऊपर चढ़ू। चाबी ना यो चाबी ना लो उतार देलकै हैया आप बुझाय छो। हां Ashish DJ sound Chandan and को चलो नहीं नहीं ठीक छै ठीक छै जा दियो हैया पिकअप पर बैसल खलासी सब एकर सबके अखन मालिक छी हम आ मुरारी के मुरारी भाई। हां ई लोग चपरासी है चपरासी। हर हर महादेव चपरासी। चलू तऽ आब ब्लॉग एतै अंत करै छी फेर भेटब अगिला ब्लॉग में। ताबे शेयर कऽ दियौ एक बेर हॉर्न मारि दियौ खत्म भऽ जेतै।